नमस्कार मित्र सब, हम डॉक्टर रोशनी झा अहाँ सबके मैथिली विथ रोशनी चैनलमे स्वागत करै छी। अहाँ सबके हम बीच हम एलहुँ हेँ एहि दुआरे जे एकटा खुशखबरी अइ। बीपीएससी टायर 4 के जे छै से नोटिफिकेशन 2-3 दिनमे आबि जायत आओर अगिला सप्ताहसँ, यानी नेक्स्ट वीक जे छै से एकर फॉर्म आब फिलअप हुअ लगतै। तऽ अहाँ सब जे छै से तैयारीमे जीओ जान लगा दियौ। तैयारीमे जे छै से कोनो कसर नहि छोड़ियौ। एगो सीट लेबाक छै तऽ लेबाक छै। एहि तरहे जे छै से अहाँ सब तैयारीमे लागि जाउ। बहुत बड़का खुशखबरी बहुत दिनके इन्तजारके बाद हमरा सभक बीच आबि रहल अछि। आब देखियौ, नया सरकार बनलखिन हेँ तऽ शायद जे छै से ई हेतै। एहन शुभ दिन एतै जे टायर 4 परीक्षामे हमसब बैसब, ओहिमे बैसबाक अवसर भेटत। तऽ हम अहाँ सभक बीच जे छै से तैयारी करबाक वास्ते किछु ने किछु मटेरियल लऽ कऽ जरूर उपस्थित हैब। एखन देखियौ, हम अपन गाँव आबि गेल छियै। ओहिठामके दृश्य छियै पूरा। तऽ कहलियै, अहाँ सबके जे छै से ई खुशखबरी हम सुना दी। ठीक छै, फेर हम अहाँ सबके बीच नेक्स्ट वीडियोमे आबै छी। तब तक लेल बाय बाय।